बैसल छी। हँ, नहि, अखने सुति कऽ उठलियै ने 2 घंटा पहिले। नींद नहि खुजलै एखन तक। की कमेतै खटेतै? कियो नहि कमाइ खटाइ छै। हँ। भौजी, खाना देता। ठीक छै, राखै, बादमे करै छियौ। ठीक छै। मतलब भोर भेलै ने आ कि अहाँके भूख लागि तऽ गेल? भोरे भूख हँ? लागि जाइ है ने, अहाँके मालूम है कि? भोरे जे भूख लागि जाइ छै, हमरा तऽ मालूम छैहे। हमरा किया ने मालूम रहतै? तऽ हँ? जब जानै छी तऽ किया बोलै छी? अहाँ भोरे भूख लागि जाइ। जानै छियै। एगो बात अहाँ कहू, भोरे उठि कऽ अहाँ चलि गेली टंडेली करै लेल, और तऽ हमर माल जाल के कनि भेल जे कनि बाहर कऽ दै छियै नहि, घरसँ? कनि घुमो ला नहि हँ? जाइ, भोरे के हवा नहि लगै? तऽ अहाँ तहन जाउ, एनाहिते भोर के हवा लगाबू, साँझ के हवा लगाबू, दोपहर के हवा लगाबू। खाली माले हर के घड़ी फेरा में हवे रहै छी, लगबैत आँय? रहू। बुझलहुँ ने, काम काज तऽ नहि होइए कोनो कयल, आ खाय लए दी भोरे भोर अहाँके परसि कऽ। हँ, तऽ अभी हम काम करबो नहि करबै, जहिया होतै तहिया करबै। कहिया हेतै यौ? हँ, कहिया खाली काम हेतै? के पीछे लागल रहै छी। ककरा ने पर मे खेबै? अहाँ कतऽसँ अहाँ हम देब जखनी खाय कहबै लेल? तखनी हम काम कऽ लेबै। तऽ नहि तऽ तखन तऽ काम नहि करबै। हम अहाँके बापक नौकर छी कि नानाके नौकर छी? अहाँ जखने एहिमे कहबै नौकर तखने वाला खाय बात लए की दऽ देब? भेलै? हँ? खाना बनाइ छी तऽ नहि, नहि बनेने छी। कतऽसँ बना कऽ राखब? लाज होइए प्रति अहाँ सबके? एहिमे लाज कथी के? लाज कथी के? नहि तऽ निर्लज पति छी तऽ लाज कथी के? लाज कथी के हैत? नहि बनेने छै खाना। हँ, तऽ कहियो ना कि नहि दै के हँ मन है तऽ नहि सात देब। गो बहाना नहि करै देब। छी। की कऽ लेब अहाँ? किछु करब? कथी करब? हँ? आँय? तऽ कहै छी, की करब अहाँ से कहू ने। नहि जब देब भी खाना। मांगे ला आबै छी तब भी माने कि लड़े लगै छी। हँ, तऽ हमरा लड़ब अहाँके ने। डर से अंगनो मे नहि आउ। अहाँके जखन हम कहै छी यौ काम करू, काज करू, तऽ तखन अहाँ कहै छी अहाँके कहने करब, अहाँ जे कहब से करब। तऽ अहाँ जे हँ, तऽ कहब अहाँ से खाली गाय के करब। फेरा अथी गाय हम नहि गाय के देखब। नहि गाय नहि तऽ खायब कतऽसँ? हँ? हँ, आर खाय आर काम घड़ी करै दूधे छी कि चाही, नहि? दहिए चाही, आ देखै घड़ी ओकरा नहि होइए कनि सनियो लगा दियै, पानिओ पिया दियै। हँ, नहि करब गाय के कोनो काम। हँ, तऽ नहि करब ने तऽ अहूँ कान हँ, खोलि आर कऽ दोसर काम कहबै तऽ कऽ देब, नहि तऽ गाय के नहि तऽ करब। ठीक छै, तऽ अहूँ हँ। कान खोलि कऽ सुनि लिअ, ठीक छै ने? हमहूँ अहाँके नहि देब बना कऽ खाय लेल। अहाँके दुनू भैयारीके एके रिवाज जे यऽ, तऽ हमरा बसके बात नहि यऽ। तऽ हमरा भैया मे कला सुनै छी? आँय? हमरा नहि, कथी मे नहि। सुनबै? कथी मे सुनबै? अहाँ बड़ सतबटता? हँ, अहाँ बड़ सतबटता? हँ, तऽ आइ यौ हम नहि कमाइ छी ने तऽ नहि हमरा कमाइ हँ छी तऽ नहि दुःख दियौ कमाइ ने। छी। जते दुःख दै के तऽ नीक देबे नहि होइत करब। अहाँके। अहाँके नहि नीक है, आ केहन माय बापके नीक नहि गेल जे गेल टंगा फेर बिगड़ि कहि दै छै हमरा कऽ। माय पापा नहि हँ जाउ। तऽ ताहि दुआरे तऽ जब नहि भैया तऽ सुनत कहूँ तऽ फेर जायब। आ फेर चुपचाप रहू। ओकर भैया वला एलहुँ जेहने भैया तेहने अथी आ कथी भैया? भैया आँय? सुनत, भैया सुनत। खाना मांगे नहि छी तऽ ओहि छै। लेल पहाड़ नहि, छूटे नहि देब खाना। जाय। अहाँके नानाके नौकर छी? हँ? हमे नौकर के की बात है? खाना बने में तऽ नौकर हो गेलियै। हँ, नहि देब, नहि देब अहाँ सबके। हिनका सब हँ खाय तऽ लेल आबे बस हँ दऽ दोसरा देब। मौगी सबके देख देख के सीखे छी ने। यौ, हम तऽ दोसरा मौगीके देख देख कऽ सीखै छी। हँ, आ अहाँ सब जे भरि दिन उम्हर उम्हर करै छियै, से मनसा सब नहि देख कऽ सीखै छियै? हँ तऽ हँ तऽ लड़का सबके काम है, मर्द के काम है तऽ अपन कथी बारह काम बजे छै लड़का नहि। सबके? तऽ पूछ। हँ, तऽ नहि देबै ने हँ, खाना? सबके हँ दूटा तऽ कऽ बुझि पूछ गेलियै बात। लटकल यऽ ने। हँ, अहाँ सब लड़का छै तऽ पूछ लटकल यऽ। भोरे भोरे नहि। कथी हल्ला हुअ लगलै? भोरे भोर हल्ला हेतै खाना तऽ मांगे छी तऽ लड़े है। हँ? भोरे भोर कहै खाना खाना बनि नहि गेलै देबै। जे खाना दऽ दियै? खाना हँ, अखन बना कौओ दियौ ने ने। गु खेने हेतै। खाना बना दियौ ने तऽ। नहि बना देबै खाना, आ नहि देब अहाँ सबके खाइ लए। एक हफ्ता से देखे छी खाना इहे के चालि नहि चलत। बैठा देब। ओनाहिते जेना तक अहाँ सबके मोन नहि होइए काम काज करैके, तेना तक हमरो मोन नहि होइए खाना बनबै। काम के तलाश मे छी, आब नहि भेटै छै तऽ हमर की गलती सब छै दिन एहिमे? कामे के आँय? तलाशमे अहाँ सब रहै छियै? हँ? दिमाग के बत्ती बुझि आ गेल। अपनो नहि काम करै छियै। चलू, अपने नहि करै छियै, नहि करै छियै, एकरा जे बैसा कऽ खुआबै छियै तऽ ई कतौ काम काज करतै ये से नहि? तऽ ओकर आब हमरा मे क्लास आनै छी? तऽ सानब आँय? नहि तऽ ओ कहैया हमरा भैयामे नहि सानू, अहाँ कहै छियै हमरा पुचकामे नहि सानू। हँ, तऽ हमरा हँ? पीछे लागल रहू ने खाली कामे के फेरा आ मे। एक बात कहू, भोरे उठै छै, अहूँ भोरे उठै छै, जाइ छै घुमै लए, इहो भोरे उठै छै, अपना निकल जाइ छै, होइ छै कनि मालो जालके निकालि कऽ सानी लगा दियै। हे, तऽ माल जाल के देने छियै पानि वानि? आँय? अहाँ सानी वानी देलियै? नहि हँ। दै छियै? के दै छै? देलियै हँ सानी के वानी? दै छै तऽ? अखन अहाँ लगा के एलियै हँ की? अखन नहि लगैया ने? आँय? अखन नहि लगा देब ने? लगेलियै। तऽ ओहिमे की भऽ गेलै? आइ अहाँ सब की लगा देब? बुझलहुँ ने, अहाँ सब तऽ किछो नहि होयवला यऽ, हम अपने कऽ लेब, बुझलहुँ ने? नहि, जल्दी जखन जल्दी हैत तखन। किछो खाना बना दियौ। किछो नहि खाना खा पी के बनायब। जाइ छी माल जाल के घरमे सानी जब किछु लगा। रहत तखन हम खाना बना देब। हँ, जहन घरमे किछु यऽ नहि तऽ कतऽसँ हम हँ, तऽ बना रहऽ देब? दियौ, नहि छै तऽ। हँ, रहऽ बुझलियै? दियौ। तऽ लगा रहऽ लिअ दियौ, नहि माल यऽ। जाल हँ, के तऽ जान से सानी। नहि रहऽ बनबै दियौ। छी। हँ, नहि बना कऽ देब। हँ। नौकर नहि छी बापक, ठीक छै ने? हे, बापर कथी लए जाइ?